प्रस्तुत रचना हमर कथा छी जे मैथिली मिथिला क्षेत्रमे साहित्यिक विकृति जे आयल अछि, एहिमे जे भ्रष्टाचार व्याप्त भेल अछि, ताहिपर आधारित हमर ई कथात्मक रचना छी। तऽ सुनल जाउ। आइ हमर कनियाँ केहुनी मारि अपन धर्मक निर्वहन करैत हमरा जगबैत बजली, आइ अहाँक अवतरण दिवस अछि, कोनो पेटू भोजनानन्दकेँ निमंत्रण दऽ अबियौ। घरमे सभटा मालदह कृष्णभोग आम पाकि कऽ सड़ि रहल अछि। हम कहलियनि, अवतरण दिवस नहि, जन्म दिवस कहियौक। हमर कनियाँ अकचकाइत बजली, हमर बड़का भैया जन्म दिवसकेँ अवतरण दिवस कहै छथिन। हम कहलियनि, अहाँक बड़का भैया बड़का निर्लज्ज आओर धूर्त मैथिल छथि। हुनक शब्दक ज्ञान आओर भैंसमे की अन्तर? जखन कि ओ विश्व कल्याणार्थ विशेष परिस्थितिमे सिंहासन छोड़ि छोट आसन पर बैसि संसारकेँ त्राससँ त्राण देबाक लेल कोनो पैघ कार्य करैत अछि तेकरे मात्र अवतरण कहल जाइत छैक। हमर कनियाँ अपन भैयाकेँ आओर नैहरक निन्दा सुनि नाराज होइत बजली, बुझलहुँ, बुझलहुँ, अहाँ विद्वान छी, वेदज्ञ छी, मुदा वेदना जे नहि बुझलक ओ केहन वेदज्ञ? ओ विषयसँ विषयान्तर करैत पुनः बजली, सड़ल आमसँ घर महकि रहल अछि, केकरा निमंत्रण देबै से देने आउ। हम ओंघायल आँखि मिड़ैत पढ़ुआ काकाक दलान पर गेलहुँ। पढ़ुआ काका कोनो मंत्रक जाप करैत छलाह। हमरा देखिते अकचकाइत बजलाह, की बात थिकै? भोरे-भोर अयबाक की कारण? हम कहलियनि, काका, आइ हमर जन्म दिवस अछि। निमंत्रण देबक लेल आयल छी। पढ़ुआ काका प्रसन्न होइत बजलाह, तखन हमर आजुक जप करब सार्थक भेल जे भोरे-भोर निमंत्रण भेटल। मुदा तोहर जन्म निरर्थक आओर व्यर्थे बुझना जाइत अछि। हम लाजे ग्लानिसँ गम्भीर होइत पुछलियनि, से की काका? एना किएक बजैत छी? हमरासँ कोनो गलती भेल अछि की? पढ़ुआ काका हमरा धिक्कारैत बजलाह, आइ धरि तूँ कोन काज सराहनीय केलह अछि? केकरो अपान वायु त्यागला पर थपड़ी पिटबाक की प्रयोजन? ओ तँ वायु विकार थिक जे वातावरणकेँ दूषित करैत अछि। वायु विकारकेँ साहित्य संगे जोड़ब आओर साहित्यिक मर्यादा देब सरासर अन्याय थिक। हम डेराइत पुछलियनि, पढ़ुआ काका, कोन ठाम? कहिया? काका गर्जन करैत बजलाह, तोहर सैर सुपनेखिया जे अपनाकेँ महान कवित्री लेखिका बुझै छथुन, तिनकर लिखलकेँ कोन दृष्टिकोणसँ साहित्यिक श्रेणीमे राखल जाय? वैह थिकै अपान वायु। ओहिना दुनिया एखन अखाद्य खा वायु विकारसँ व्यथित अछि। तखन ओहि वायु विकारकेँ प्रोत्साहित करब कोन नीच काज थिकै? वायु विकार साहित्यिक बराबरी कोना करत? साहित्य तँ ओ भेल जाहिमे सभक हितक भावना हो आओर समतामूलक विचार साहित्यिक ढंगसँ समाजक बीच प्रखरतापूर्वक राखल गेल हो। हम डेराइत लजाइत डेराइत आओर लजाइत कहलियनि, काका, हमर सैर अप्सरा थिकी। काका पुनः खिसियाइत बजलाह, शब्दार्थक दृष्टिकोणसँ सोंस घड़ियार माछ सेहो अप्सरा अछि। एकर की तात्पर्य? आब तूँ रास्ता पर आबि गेलाह, आब तोरे निर्णय पर हम छोड़लहुँ। तोंही बाजह जे सोंस घड़ियार माछ के साहित्य सँ की प्रयोजन? हम कहलियनि, काका, हमर साढ़ू सेहो इंजीनियर छथि। एहि बेर काका तामसे तमसाइत लाल होइत बजलाह। तखने बजलाह, तखने साहित्यक सत्यानाश। एकटा इंजीनियर साहित्य मर्म साहित्यक मर्म की बुझत? जे टका कमेबाक लेल झूठ साँच जीत मूइल किछु नहि छोड़ैत अछि। एकटा इंजीनियर यांत्रिक आओर नाप जोखक तकनीकी जनैत अछि। साहित्यमे शब्दक तकनीकी छै। तकनीकीके प्रधानता छै जकरा इंजीनियर कखनो नहि बुझि सकैत बुझि सकत। एकर मतलब साफ भेल जे तोहर सारहू भ्रष्ट आओर निर्लज सेहो छथुन। हम निमंत्रण देबक लेल आयल आगन्तुककेँ सभ दिनसँ सम्मान करैत आयल छी, ताहि लेल आब किछु नहि बाजब। मुदा खुएबह की? हम कहलियनि, काका, एखन प्रजातांत्रिक आम चुनाव चलैत छैक। काका अपन पाण्डित्यपूर्ण विचार रखैत बजलाह, हँ, सड़ल आमक ढेरीसँ कम सड़ल आमकेँ चयन करबकेँ आम चुनाव कहल जाइत छैक। ओना आम ओना कोन आम खुएबह? हम कहलियनि, काका, मालदह कृष्णभोग घरमे बहुत रास सड़ि रहल अछि। ओना अपने घरमे अपने जे खायब से खुआयब। काका बजला, तू जा, ठाँव पीढ़ी कराबह, हम पिट्ठे पर अबै छी। जय मैथिली।